हम कुसुम झा एकटा रामायणमे महादेवके बहुत सुन्दर श्लोक छनि। बहुत लोकसभ अथी करै छथिन, पढ़ै छथिन, गबै छथिन, बजै छथिन। सुन्दरकाण्ड रामायणमे छै, रामायणमे उत्तरकाण्डमे छै, उत्तरकाण्डमे छै नमामि समीशान। तऽ हमहूँ सब इसकुलमे कम्पटिशन भेल रहै तऽ ओही टाइममे हम याद केने रही। आओर ई किताब देखै छियै, बहुत पुरान छै। बहुत कहानी सब लिखने रही, ओसब तऽ हमर बाढ़िमे चलि गेल। तैयो गीत लिखल पन्ना सब केहन भऽ भऽ गेल यऽ, केहन भऽ भऽ गेल यऽ। सोचने रहियै एकरा छपायब करब। बहुते गीत सब लिखने छी, बहुत दोसरोके लिखल सब छै जे नीक नीक रहै। ताहि दिन मोबाइलके सोचनहो नहि रहियै जे मोबाइलके जमाना एतै। कतेक लोक लग बजलियै तऽ हँसी खिस्सी काटय जे ई झूठ बजै छथिन। इएह देखियौ, दुनू पति पत्नी मिलकऽ कहानियो सब लिखने रही, बहुते अथी सब। तऽ बाढ़िमे एतऽ 2006मे आयल रहै शायद बाढ़ि। तऽ बाढ़ि आयल रहै तऽ सब चलि गेल, हमर लिखला कहानी सब तऽ सब चलि गेल। बहुत कहानी सुन्दर सब लिखने रही, सब चलि गेल रहै। लेकिन भगवानके फेर कोना माया घुमलनि जे फेसबुकके एकटा द्वारा बनल हए। आब गलती सलती जेहन होइए, कतेकके मजाको उड़बै छै, तैयो हम डालै छियै। जहिना हम लटैत गुड़ैत ऊपर भेलहुँ, तहिना केओ गेबो करथिन। आओर ई गीतसभ अथी तऽ इहो हम आठमीएमे रहियै तऽ हमरा सबके इसकुलमे कम्पटिशन भेल रहै नमामि समीशान याद पर। तऽ हमरा तऽ प्राइज नहि भेटल, हम नहि ओतेक बढ़िआँसँ कऽ पायल रहियै या जे भेलै, लेकिन ओहि टाइमसँ हमसभ याद कयने छी। गलती या सही, कनि हम अपन श्लोक महादेवके जखन होइए तऽ गुनगुना लै छी भगवानके। सुनू बहिन सब। नमामि समीशान निर्वाण रूपम विभं व्यापकं ब्रह्म वेदं स्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं निराकार मोकार मूलं तुरीयं गिरा ज्ञान गोतीतमीशं गिरीशं करालं महाकाल कालं किनपालं गुणागार संसार पारं नतोऽहं तुषारादि संसार गौरं गम्भीरं मनोभूति कोटि प्रभा श्री शरीर यस्फोलिमोली कल्लोनि चारु गंगा लसाभद्र लावंद कंठे भुजुंग चलत कुंडलं भूषणत्रं विशालं प्रसन्नान नील कंठं दयालं मृगाधीश चर्माम्बरं मुण्डमाला प्रिय शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रलेवं परेशम् अज अखण्डं अजय भानुकोटि प्रकाशं त्रैशूल निर्मूल शूलापिपाणि भजेऽहं भवानी पतिभावि गामी। कलालित कल्यान्त कल्यान्तकारी सदा सच्चिदानन्द दाता पुरारी चिदानन्द सन्दोमपहारी प्रसीद प्रसीद प्रभो मन्त्रधारी। नयावत उमानाथ पादारि बिन्दे भजितु लोके परे वानरा न तावत् सुखं सुख सन्तापिनाशं प्रसीदो प्रभो सर्वभूताधिवास। न जानी न योगं जपे नव्यपूजा न तोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं। जरा जन्म दुःख गत तप्यमानो प्रभो पाहि आपं नमानि। रुद्रकाष्ठ के कामिदीतं प्रवक्ते विप्रेण हर्षोषे ये पठन्ति न भक्ते तेषा शम्भो प्रसीदयति। गलती सलती क्षमा करब, यथा योग्य जनै छी, जते अबैया गलती सलती भेल हुए तऽ क्षमा करब। प्रैक्टिस सब छुटि गेलै, धीरे धीरे आब लाबि रहल छी ट्रैक पर। तऽ बहुत कहानी सब, बहुत छोट छोट लघु कथा बहुत सब, आओर बहुत सच्चा घटना सबके सेहो हम लिख कऽ डालै छी, जे हमरा सङ्गे बीतल अइ, भेल अइ, जे देखलियै, आओर डालैत रहब, करैत रहब। अहाँ सब खाली देखियौ, सुनियौ आओर हौसला बढ़ाउ। हौसला बहुत लोक तोड़ि दै छथि, बहुत लोक कहि कहि दै छथिन ई की करैया, ई की धरैया, तऽ से हौसला बढ़ाउ। जय जय शंकर भोले बाबाके स्तुति जखन तखन होइया तऽ हम जरूर करै छी, प्रणाम करै छी सबगोटे।